बैठाओ, दांत पर दांत बैठाओ, बस तुरंत आ बच्चा भऽ जेतै। बाप रे बाप। एना मे दर्द मरू होइत। ठीक से, ठीक से दम लगाओ, दम लगाओ। नहि, बचवा पेट फाटल जाइ छै। पकड़ले, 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 एना कर, एना हाथ राखू ने, हाथ राखू ने। नहि, एना नहि बस, छै। अगर मुँह बैठा, मुँह बैठा। बस। की घरो करबै, बाहरो करबै, माछ जाल कुट्टी गरम करची, खाना मसाला सब कुछ बनेबै। आ बेटियोके लाबि कऽ तऽ बैठा देने छै, ऊपरसँ नौकर अथियो करब, बेटियोके नौकरानी नौकर जकाँ बनि कऽ बेटियो सब किछु करब। मोन तऽ करै छै कि छोड़ि छाड़ि दी सब किछो। अकेले करैत करैत हम परेशान भए जाइत रहै छी। एहन एहन सब छै, करैत करैत एहन छै अथी कहिया कते रहै छै। ई मौके की भऽ जाइ छै, हरदम लगै छै भनर भनर आओर के आगे एना को भनर भनर केलकै हना। ओते रोडे पर से ओनाहि सुनाइ दै छलै। कथी भनर भनर करै छियै? तब ओ कहै छलै कि जरलाइ काकी जे हलिया बढ़ू, भनर भनर करै छी कि कथी कोनो बाप के गगरी आर उखड़ल, बाप के थैली उखड़ल। हमर देख लियौ। हमर बाप के कथी लुखड़तै? अहाँके की भऽ गेलो तोरा? आँय, जब अंगना आउ तब जे छै से जो ने, एकदम आइ टहला टोला मारै। मोहल्ला के सब कहैत रहै छै जे अहाँके पुतहु के लगै छै जे कोन एकटा बेटी के ओने की कहै छै से ससुराल से लाबि के कपार पर लोक के बैठेने छै। अहाँके तऽ लोक के नौ अहाँके तऽ लोक नौकर नहि छी। आइये कनिया खाना से लए कऽ हमर बेटी की करैया? बेटी के हमर दू जीवा जान छै, आओर सोचे के चाहे जे तू पर हँ, खाइ लए बना तें हिला के पानिओ नहि पियै छियै आ दू जीवा जान छै तऽ लोक के कपार पर के बथै लए छोड़ि देलियै। लाज शरम नहि पड़ैत होइया जे ओकरा इएह महीना छियै? अहाँके ओकर साउस तऽ आबऽ अहाँके नहि कोन छै। लाज होइया? बेटी आते कए दिन खाय लए बना के दियै खाय लए? हँ गे जरमलवा डाही, तू हमरा साथे हमरा जनमलवा डाही नहि कहि ठुनका सकै के छी। मुँह के भस्का समझ करे। गेलियै? हमरा हमरा ठुनका मारे के हमर सहिए टा के अधिकार छै, धरती के पैदा नहि ई लेल छै। चकठवा जे छै से एते बहू के मोन बढ़ा देलकै हन की तू सोचै छी गे? यानी कि घर द्वार हमर आ तकर बाद तू एते एते करै छी। हम तऽ उड़ेर के लिए घर द्वार अहाँके छी, हम हमरा उड़ेर कथी लाभ? नहि एलही, बियाहे कऽ के एलही। आय जनमलवा डाही, तू चमची बियाहे कऽ के एने एलही एने तऽ साल तकर बाद छै ने घर में महाभारत कराबै छी। मुँह पकड़ कखनी हम तू अहाँके बेटी के नौकर नहि छियै, लाज शरम समझलियै? होइ छौ तोरा? आइ से हम खाना ताना कुछ नहि बनायब। जो नहि बनेबही तऽ ले पेट जो। होना छै ने हरदोरी ने तब पता चलत। अच्छा, तऽ खाना नहि बनेबही तऽ ओहिसँ कथी हमरा भऽ जेतै? कि हम अपना बेटीके हम अपने बना कऽ खिएबै। जा रहतै बना नीक कऽ नीक खिएबै ने। भगवान बाल बच्चा दऽ देतै, ओहिके बाद जे छै जेबै कतऽ? एक तऽ ओकरा आबऽ नहि दैत रहै छलै, कते हम अथी केलियै हम तकर बाद। आबै नहि दैत रहै छै। आँय? आबै ओकर बाप नहि जे छै से कमाइ हमे खटाइ नहि छै। छियै, हमे नहि छियै। ओना कऽ हमरा हमे कहाँ मुम्बईमे दै छियै खटाइ नैहरा? छै, कहै छै कि से ये ललनी अपना दाइ के छै से नीके नीक हमरा नाति भऽ जायत या नातिन भऽ जायत, जे भगवान दथिन से जे छै से सुफल सुफलसँ आ बच्चाके बुलऽ देबै तऽ ई धचिया बेटी के हमरा बेटी बच्चाके के लगैए ठोर छोइयो महीना नहि रहऽ बेटी के देत। ठोर में चिकने नहीं है कि ससुराल में बात। दाइ, दाइ गे। दाइ गे। नहि गे। अगे हम आबिते रहियो, कथी लड़ाइ झगड़ा करै छी हमरा खातिर? आँय, ई बोल माय, देखी कुलदीपनी एते मांगि चांगि कऽ हमर पहिला बच्चा यऽ आ ई दिन राति जे हमर भौजाइ कटर कटर करैत रहै छौ, हमर बच्चा पर पड़तै, कुछो भए जेतौ ने तऽ हम जीते जी मरि जेबो। देखी मांगल चांगल बच्चा है तऽ कथी एहन लहरा बात बाजबो नहि कर जे ओकरा शराफ नहि देखी ओकरा हमर कहने से घर किछो भऽ जेतै। बच्चा खातिर बहुत बेकल छै, बुझली, बेचैन छै। ई बच्चा के अगर कुछ भए जेतै तऽ हम तोरा हमर जते घरवला दुनू मरि जेबै। तोरा जते बच्चा लेल बेकल मरि छौ जाओ, मरि जाओ, तते मरि जाओ। हम छियै, तते जे छै से बुझी तोरो हमरो छै जे नाति नातिन हुए, जे छै हमरा बेटी के सो आगे वंश बढ़त। तऽ माय एना करी लेकिन ने धोछिया जनमल बा सुनी डाही ने के हम बेटी। कहै धोछिया नहि छियै, अहीं चाहके हमरा बेटी। ने कही कि बाबूजीके छोड़ि आबै लए, हम चलि जेबो, बुझली? के बाबू के बाबू के केहन हँ, बात एहिठिना करै छै? नहि के रहबै दाइ नहि गे तऽ माय गे माय। भैयाके कही छोड़ि देतौ हमरा। एहन बात नहि बात। अगे तोरा माय बाप मरि गेलौ की? कहै छै कि नहि, जा हमर माय नहि बाप कहै के छै राज माय कहै बाप मरि छै गेलै। जा माय बाप के राज ता भाई ता हमरो राज, आ जब भाई भौजाई के राज तकर बाद तोरा अपने फुर्सत देखी नहि हेतौ। टाइम पूरा भेल छै, बुझली? आ ई कटर कटर भोर साँझ भोर साँझ, देखी एक दिन के पड़ि जाइ छै 30 दिनमे, बुझली? हमरा ई नहि दाइ नीक लागै कुछो छै। भऽ जाय, किया पड़ि जेतै? हम छी आब जे छै से ओकरा हेतै तऽ कुटिया जे छै से साफ कऽ धसिया बेटी अपन हेतै तऽ नैहरा चलि जेतै, या चाहे एक चूर पानि नहि हम देतै। हमरा नहि चाही, हमरा हम अपने के जेबै नैहरा? अहाँ चलि जाउ, अहाँके बेटी चलि जाउ ससुराल, हम नहि जाबै गे, नैहरा। तऽ तू नहि जेबही समझलियै? कऽ कऽ नहि देबही खाली तते हमरा बेटी के की गर्मी खाय के देबै? लाज हम शरम नौकर नहि छी कुर्सी से होइ छौ। हम नौकर छी से नहि गे, नौकर नहि अहाँ- रमाइ देखियौ भौजी, एना सुन अहाँ बेटी जनमलियै, अहाँ जकरा लागल एना जे छै से नहि देखियौ, एना नहि करियौ। अहूँके दूर। बाल बच्चा काल्हि हैत अहूँके। हमरा ककरो मतलब ककरो जरूरी नहि छै। गै दाइ, एहिमे सबके जरूरी बज्जर पड़ै छै, खसल। बुझलियै? ई धछिया के जे छै से बच्चा गे जते हम अथी नहि पर धोछिया, काया जे छै अहाँ तोरा हम जरा दै धोछिया छी। छियौ। अहाँ देखियौ, धोछिया छी, अहाँके माय। बेटी ई चकठवा छौड़ा जे हमरा छै से चलते बात मे नहि तोरो हमरा गारि सुनै लए पड़ै छै, उल्टा उल्टा के केना कहै छौ? देखी तऽ हमरा बर्दाश्त नहि छौ, देखी। दाइ, ओहि टोला एनाहि गेलियै हम, सब हमरा कहै छलै जे आइ अहाँ कहियै पुतोहुके बड्ड बड़ाइ करै छलियै आ से पुतोहुके गे माय, ओहि देख हम दोकान जाइ छलहुँ से पुतोहु तते हन हन घिन घिन के गारि दै छल। ई जनमला देखी कोन माय नीच खानदान के पीछू जे कहै छौ कहै छौ लेकिन हमरा सोझा कहै छौ ने तऽ हमरा कलेजा कटै छौ हमरा नहि बर्दाश्त होइ छौ बुझली हम हमरा बाबू, जाइल दे तू सुन हमर बेटी छी ने तू एगो बाते बर्दाश्त कऽ कर कोई जे छै से चिंता करे नहि हमरा कहीं ने गैर जते देते देते लेकिन तोरा नहि दो हमरा रहल नहि जाइ छै सामनेमे कहै छौ तऽ एना हम की जल्दी करबही ले जब जे छै से एहन कुतिया जे छै से निबासी एकटा ओहि अगुआके बज्जर खसतै ओ टुनकी बा जे छै से हमरा बेटाके एहन कुलक्षणीके कपारमे साटि देलकै। हम जनितियै रहए तऽ हम बेटाके बियाहे नहि करितै रहए। हमरा देखैयो देलकै गेलहुँ, तोहर बाप गेलहुँ आ देखलकै की कहलकै मौगी की जे छै से देखै लए जेतै, मरदके कोनो वैल्यू नहि छै। अच्छा ओ सब बात छोड़, देखी जब भोर उठै छौ तब किच किच करै छौ, साँझ के किच किच करै छौ, 24 घंटा करै दाइ छौ। ओ सब करऽ दे, हमरा ओहि बात पर नहि ले। तोरा कुछ खाइयोके मन होइ छौ? की खायल जेतै एहिमे, ई किचिर किचिर मे की खेबै? आ कुछो लाबि कऽ देबो करबी, कुछो बना कऽ देबो करबी, सेहो ओ खायमे गे। खाय हराम करि देतौ। ओकरा की हराम करतै? झटपट कर, तोरा जे खायके मोन होतौ जखन जे हेतौ से हमरा कह। अगर नहि तोरा जे मोनमे हेतौ खायके, अगर खायके मोन होतौ आ नहि खेबही तऽ बच्चा जे हेतौ तऽ ओकरा एतऽ जे लेर ने चुतौ। एतऽ सेक माग राखि देलक तें जे मन ते से देखी, खाय ले दियौ। गै, तोहर जे खाय बाप ले जे छै भीख मंगा आनि कऽ देलकौ हन, उ जे छै से हमर से अइले हमर भाय। बाप के लाज नहि या थूक लगा के तिलक गिन के ओहि देलियै। धचिया के हमर प्यार नहि छै जे पाँचो दिन ला तोरा लऽ जेतौ से ऐ, बुढ़वा पाँचो के रहू ने पाँचो देखियौ टका दियौ। हमरा तिलक नहि गिन कऽ देलकै आ हमर साउस ससुर तिलक हम हमर अहाँ ननद जकाँ कहाँ नहिरा मे करै नहि छै? दै छियै अगरै लए। माय गे कथी तोरा बाप मारो? हमरा नहि मारि सकै छी, फेर हाथ उठा ले तऽ हमरा नहि कहबै, समझ गेलियै? हे, आइ आबै छै हाथ छौड़ा जोड़ि कऽ तकर गोर बाद। लागै छी, हमरा चलि से जाउ। हाथ जोड़ै छी, हमरा हाथ तक दाइ तू घर जो, घर जो, रेस्ट कर। आबै छै छौड़ा तऽ आइ हम फरिया दै छी। देखी हमरा ससुरालमे कोनो चीजके कमी नहि छै। हमर घरवला अगर जानतै ई सब बात तऽ हमरा बहुत ई गज्जन करतै, बहुत बोलतै। बाप घर में नहि आबै छै सब, एना की करैत रहै तू छै? बर्दाश्त कर दाइ, तू जे छै से हम जे कहै छी तू हमरा बात मान। बर्दाश्त नहि तो मैं भए गेल। भैया भैया आयल। होने गेलै, भैया कनिया कतऽ गेलै? बज्जर खसौ, कतऽ गेलौ कनिया, कतऽ गेलौ छिछ लेलिया धसिया से पूछी गेलै। मेरे हमरा क्या बोलैत रहै छी अरे गे? तोरे एगो बहू छौ कि और दुनिया में केकरो बहू छै कि नहि छै? हमरा दुनिया बोल से की हमर मतलब? बेटी जहिया से गै माय, छोड़ ने तहिया से गै। तोहर बहू है। चुप गे, नहि नहि कहबै बोली। कि छोरा चकटवा बात समझ। अच्छा, नहि अच्छा, छोड़ जहिया से हमर बेटी एलु हन तहिया से तोहर बहू फुटली नजर नहि देखऽ चाहै छै। तऽ की कर गोली मारै छौ? बोल गई में हर समय हमरो खानदान के गारि दिया, बाप भाई के सबके गारि दिया, हमरा बेटी के हरदम जे छै से जे बच्चा अइले ने से एगो गारि गप दिया। कही तऽ तू कथी जो- जानै छौ तोरा बहू के रे? तू जो ओकरा साथ सुनतो लागल रहै छी, कथी लागल रहै छी? एना सुन हम भैया लागल रहै छौ? तब पूछी ग बहू भैया हमरा ने चलो छोड़ि दे हमर ससुराल, बुझल? हम जायके मैं तैयारी करै तू छी। एहन बात किया कहै छै? अरे एगो बेटीके जे छै से लोकके जे जखनी बाल बच्चा होइ छै तखनी एगो भाय भौजाइ एहन रहै छै जे कहै छै ये माय नैहरा से लऽ आइयो, पहिल बच्चा छै, हँ, कते देबै से। एक तऽ हमरा बेटीके कते दिन बढ़ जाइ 10 साल बियाहके होलै रहै, बाल बच्चा होइ सुनी छलै। नैहरा से लए आबियौ तऽ नैहरामे के 9 9 महीना 5 5 महीना 6 6 महीना रहै छै? रे ई टुनकी कोन बात अइ रे? देबे सेबे के बाल बच्चा भेलै हन, आइ 10 साल पर भेलो बहिन के बच्चा, छोड़े छोड़े 10 पड़े साल- आइ मेहमान दोसर देखियौ, बियाह आन करै बच्चा छलै। भेलैया आँय? आन बच्चा भेलैया 10 साल से बियाह नहि हो जाओ, सब 8 महीना रहै छौ, 9 महीना रहै छौ, 12 महीना, ई कोनो भेलै रे नहि। टुनकी बात, तू भाय भऽ तू केहन भऽ गेलही आइ रे? बिल्ले भाय माय के माय, अरे तब बियाह नहि करतै अरे तऽ भेलै बहिन रात। सोहदर छियो रे। ए सोहदर छियै बारे, तऽ बियाह दस करले रंग कथी ले? होइ छै, सोहदर छियै तऽ नहि बियाह करतै, एते रहतै सब दिना? बियाह कर लियै तऽ ओकर कोनो परंपरा छै ने? बियाह केली हरा तऽ बाल बच्चा भऽ जाइ छै, कहियो जे छै से तोरा दुआरि पर टपतो नहि, ओकरा अपने धन सम्पत्ति के अच्छा, कमी छै। हम देखै छियै 10 साल बियाह भए गेलैया, तू जे एना कहि रहल लगन मे छी, 10 साल मे 8 साल हमरे एहिठाम रहलै। नाक मुँह जे चमकाबै छी रे चकटवा से भिखमंगा ससुर के तें आखिरी सासु जे के उपाय नहि छौ जे पाँचो दिन ला लऽ जेतौ। हँ कथी? हँ, हमरा कथी उपाय लागै नहि छै? बियाह करले अहाँके अपने एहिठाम राखै लए? अहाँके नहि उपाय। नहि रे तऽ अपने सुन ने अपने ओहिठाम रखै ला तऽ एते गलबजनिया रे रे, टीप पर जे छै से माथा पर चानी पर घानी कर। सुनी ने, सुनी ने। अहाँके करब। चूड़ा कुटतो, चूड़ा चूड़ा। जेना तू बाबू कुटै छी, हँ जब तू बाबू कुटै छी रे, इहो कुटबे करतै रे हमरा। चकटवा तऽ तोरे ने सिखै छ? हँ, हमरा कते हम बाप के कुटै छी। ए हम तोरे से जन्मलियै तऽ सब तोरे जवानी ने देखै की छियै। बात है, हम जे छै से ई धोछिया के एकर my जे छै से दुलारी में केहन फैलारी अथी छै। जवानी में अथी एकरा लिपस्टिक माय लगाबै की कहै छी? अरे कथी पढ़ा के खिया देलको हन? फेर ले कथी पढ़ा के छियौ तुहो देखी। बाप रे बाप, जेहने अरे, साउस हम नहि ए, जानै छलियै जे हमरो गप छोरा सुनी ने। एहन हेतै। हेरो बा अपने टा खाली बोलने जाइ छै, जेहने साउस तेहने पुतहु। बच्चा खसो, हमर वाला जे छै से चले नगर सिखू अहाँके बच्चा नसीबे तेज। जेना तू जेना तू करे रही दादी का, जेना तू करे रही फुआ के, तेना तोरा करे छौ। रे हमरा की बात, हम कथी ननद के केलियै हन रे? आरो पूरी कर हम ने देखलियै। हम कथी केलियै हन? हैं, तू एक गिलास पानिओ ने देली। अहाँ कीन कर हम सब कुछ जानै छी। हँ गए तू तऽ सब जे छै कुछ जानै दादी छी। छी ने, पहिले जे छै से बेटा जन्मा के धऽ गेली तब बहू बनि गे गेल। माय, सुनी। ससुर अहाँके दादी बनेने तो ना हमरा बच्चा दादी खसे बनेलकै। तहिने। सुनी माय, एगो बात तोरा कहै छियौ, साउसके साउस समझी, पुतोहके पुतोह समझी तब ने, ननदके ननद, भौजाइ भौजा समझी तब ने। हैं, ठीक छै? चुपचाप अगर तोरा तोरा मन में की चलै छौ से पहिले कह। उ धचिया के बेटी तऽ पर के बेटी छै तऽ उ तऽ कखन देखल छै तोरा मन में की चलै छौ चकटवा जल्दी हमरा देखिए हमरा मन में कुछो नहीं चले हमरा मन में इएह बात छै हाँ बोल खोलि कऽ बोल एते एते दिन जे कोइ रहतै कतौ तऽ खर्चा अपन हर चीज सोचऽ ने पड़ै छै के ओहो तऽ ठीके खर्चा छै। आगि लगो बजर ओकरा खसो तोरा मनमे कमाइ कुछो नहि छै। चुप रे हम मौगी तोरा जे फैसला करबै तोरा हम आगि करबै। लगो बजर खसो तो अपन जे छै से नहि कहीं नहि मौगी नहि खाय लए देतै बना कऽ नहि कुछो देतै हम अपने जात जे छै से अरे हाँ। हम अखन जे छै से माय बाप मरि गेली हम हाँ। तू जे छै पेट में पैसा तऽ हमरा हमरे पीठ से में कमेला छी। छी ने। हम जे तोरा तू ओकरा हमरा बेटी देखऽ जर बोखार लगै छौ तऽ खबरदार तू सब हमरा बेटी के नाम नहि ले आ कही बहू के जे छै से एक चूड़ी पानि ई देला नखरा तू हम बेवरानी तबे से तू करै छी एना बाउल करे रही आब हमरा करे लाली है देखी हम नहीं सुनी जाने कहै छै हो नखरा- दाता सुनी दिन बात सबके बेटा पुतोह दिहो ए। लेकिन एहन कुलक्षणी बेटा हम कहै छियै हे सूरज भगवान सबके सल दे लेकिन एहन अथी वाली नहि नहि बाप रे बाप, दुनू साल करे छै खाना हमरा गाँव में एगो बात अरे यहाँ यहाँ बियाह कर नाटके करे ले नहीं बियाह हम करती तुम्हारे बात नहीं। बोलो कथी झाड़ै छी क्यों बोलो हम नहीं जाने छियै गे जानवाल बाटा ही चलू। जते हमरा बेटी के करे छै तेरह नतीजा तोरा माय के तो तोहर भोज चाहे वाला चोते भाई दी एते दी बच्चा के कुछ भए तो अपना कलंकित हम भए बुझि जेबी गेलियौ किछु केहन बात बोल छै अशुभ रे आब कहै नीक छियौ बात तऽ बोल ले। ओकर साउस कते रहत तू खर्चा ढोरे छी ने नहि अरे छोड़ खर्चा दिए। एतऽ तक एतऽ तक लोग छठियारी में जे देखै छै भगना भगनी के मुंह देखै छै ओहो नहि दिए अरे बताउ जाके देख लेबै मुँह के नहि हेतै तऽ जा हमरा बेटी के होइ छै दुनू प्राणी चलि जो ससुराल ए, तू इएह सब जा चलि जो बता अहाँ चलि जाउ बेटी बेटी के के लए कऽ। तोड़ि दो मारियौ तऽ, मारियौ मारियौ माय गे बाबू बाप रे बाप रे माय गे मर जब हम भगवानी कर के बिया अरे बाप रे बाप रे रुक रुक हम माय गे मर जब हम हम करी गे हमर बच्चा के कुछो भए जेतै गे माय गे गरम पानि आर लाने जे जल्दी रुक रुक बाबू गई रे जोने रे केहन तू भऽ गेली रे रे उ मौगी नहि देखै छै तऽ तू तऽ देख छै बाप रे बाप के दाइ के डाँड़ो दुखाइ छौ पेरुओ दुखाइ छौ आगे आब तऽ लगै छै बच्चा होय वला छौ की करबै एकरा बाप के कहलियै यौ बम्बई से आबि जाउ दाइ के निके निके बाल बच्चा होइते तब छै ई मर्द